जाइ छी हाट पर तऽ आओर किछु खाइ या नहि खाइ, सबसँ पहिले मुरही कचरी अवश्य ताकै छी। विदेशमे हमर मिथिला पेंटिंग जहिना जा वएह जहिया सखी सबसँ ने प्रघाट बनल छै, आ जहन सखी सब रहबे नहि करथिन, हुनका ई किछु भेलुए नहि रहतनि, तऽ ई मिथिला पेंटिंग कतऽसँ भेल? एखन तक जतेक हमसब देखने हेबै, स्टील लोहा पाथरसँ बनल देखने हेबै ई कान नाकमे का गला सेट वाला, लेकिन एतेक सुन्दर ई कलाकारी केने छथिन मिथिला पेंटिंगके जे अहाँ सब देख सकै छियै कतेक सुन्दर। हम एखन अहाँ सबके लऽ कऽ आयल छी मिथिलामे एकटा बहुत सुन्दर जगह मधुबनी, आओर मधुबनीमे बहुत सुन्दर जगह वाटिका होटलमे। वाटिका होटलमे एखन हमसब चर्चा करब। एखन अहाँ सब ई दृश्य देख रहल छियै, एहि दृश्यमे देख रहल छियै जे फेसबुकके सबसँ बहुत बड़का पेज छै सखी बहिन पार्टी। सखी बहिन पार्टीमे बहुत रास अपना सबके बीचमे एकटा कार्यक्रम भऽ रहल छै। कार्यक्रमके देखियौ, सखी सब सखी बहिन पार्टीके ई सब निर्माणकर्ता छथिन आओर ई सब बहुत सुन्दर सुन्दर अपन घरसँ बनाके अनने छथिन। ई सब सबटा हस्त निर्माण चीज छै। तब हमसब बातचीत करै छी। दीदी प्रणाम। दीदी, हम कहऽ चाहब जे अपने सब आदमी सखी बहिनपा टीमसँ जुड़ल छियै, सखी बहिनपासँ छियै, अपने कतऽसँ छियै? हम सौराठसँ छियै। अच्छा, सौराठसँ छियै। ई सब सब अपना अपने घरमे बनबै छियै? हँ, अपना हाथसँ सब किछु बनेने छियै। जी, एहिमे अपन अपन सामानके अहाँ सब की कहऽ चाहबै? मानि लिअ ई सामान सब हमरा मिथिलाञ्चलमे सब महिलाके बनेबाक चाही, सब सखीके बनेबाक चाही, आओर ई सब चीज हमरा सबके समाजमे एकटा अलग प्रसार कऽ रहल छै, नहि? हँ, ई सब एकटा संस्थाके तहत सरकारसँ जते फंड प्रोग्राम करबै, ओहिमे हमरा सरकार तरफसँ सहयोग भेटत। अहाँ कहियौ। ई हमर सखी बहिनपाके एकटा ई अथी अछि जे हमर ई नीतीश सरकारसँ आग्रह अछि आर तेजस्वीसँ जे हमर ई सखी बहिनपाके कार्यक्रम सरकारसँ जुड़बाक चाही। जी एकदम, आओर हमरा सबके मिथिलाञ्चलके लेल ई सौभाग्यक बात अछि जे अगर नारी एतेक आगे आबि रहल छथि तऽ हुनका सपोर्ट करबाक चाही, सहयोग करबाक चाही। आओर हम आगे देखै छियै। दीदी, अपन नाम की भेलै? जेना हर किछुके फंड अबै छै, तहिना एकर हेबाक चाही जे नारीके संस्थापना कयल जाय। जी दीदी, अपनेके नाम की भेल? हमर नाम मन्दाकिनी झा अछि। अच्छा, अपने सखी बहिनपासँ जुड़ल छी? हँ, हम सखी बहिनपासँ जुड़ल छी। हम एलहुँ हेँ आर हमर ई रिक्वेस्ट अछि जे ई कार्यक्रम आ ई सखी बहिनपाके एकटा मिसाल बनबाक चाही। जी बिल्कुल, आओर देखियौ एतयके सखी सब एतेक कंसस छथिन जे अपन राज्य सरकारसँ एकटा डिमांड कऽ रहल छथिन जे हमर सबके मिथिलाञ्चलमे राज्य सरकार महत्व देलखिन आ ओकर कामयाबी भेलै। पूरा देश विदेशमे हमर मिथिला पेंटिंग जहिना जा वएह जहिया सखी सबसँ ने प्रघाट बनल छै, आ जहन सखी सब रहबे नहि करथिन, हुनका ई किछु भेलुए नहि रहतनि, तऽ ई मिथिला पेंटिंग कतऽसँ भेलै? कतऽसँ? हर क्षेत्रमे सखी अपन पूरा समर्थन दै छथिन, हर चित्रमे, हर किछुमे। जखन घरमे कोनो कामो होइ छै तऽ चलू आगेके दृश्य सबटा देख रहल छियै। आओर हम एहि सखीसँ बातचीत करऽ चाहबनि जे सखी प्रणाम। प्रणाम प्रणाम। ई सब चीज जे बना रहल छियै, ई सब चीजमे की कहऽ चाहबै? जनउ सब सेहो देख रहल छै। आब मिथिलाञ्चलमे बहुत कम आदमी जनउओ काटै छथिन। हँ हँ, हम अपने अपनेसँ तैयार करै छी। पहिले देखै छलियै, हमसब बच्चा रहियै तऽ उपनयनमे लोक चरखा कटै छलै, तहन ई सब कोइ कोइ बनबै छलखिन, लेकिन अहाँके देख रहल छी ई सब अपने बनेने छियै सबटा? जी, हम अपने बनेने छी। चरखासँ अपने तैयार करै छी, हाथसँ बनाबै छी, अपने हाथके बनायल छै। जी, अपनेके नाम की भेल? हमर नाम प्रीति झा अइ, दामोदरपुरसँ। अच्छा, दामोदरपुरसँ। आओर एहिमे अचार सब सेहो बना कऽ अनने छियै? हँ, आमके अचार छै, मिरचाइके भरुआ छै, सब किछुके अचार छै। अच्छा, मिरचाइके भरुआ कहाँ छै? कनि मिरचाइके भरुआ देखियौ। मिरचाइके भरुआ, मिरचाइके भरुआ देख कऽ अहाँ सबके मुँहसँ पानि आबि गेल हैत। आओर देख सकै छियै जे मिरचाइके भरुआ कतेक सुन्दर लागि रहल छै। एहिके छुबाक नहि चाही। ते देख सकै छियै कतेक सुन्दर छै। आओर ई मिरचाइके भरुआमे एतेक सुन्दर बनेनाइ ई सब आम बात नहि भेलै। केओ बहुत आस लगाके काम करै छथिन। एतबी बनबैमे हिनका बहुत समय लागल हेतै, प्रयास लागल हेतै। बहुत रास मसाला सबके 12-13 टा मसाला मिलाके बनबै छथिन। आओर ये आमके कुच्चा। आमके कुच्चा। कुच्चा नाम सुनला बहुत दिन भऽ गेल छलै। हमरो सबके माँ बनबै छथिन, लेकिन ओ फाड़ावला अचार बना दै छथिन, लेकिन कुच्चा नाम सुनला बहुत। कनौसी कुच्चा से कनौसियो कहल जाइ छै ने? हँ, चलू, बहुत सुन्दर लागल दीदी। आओर ई सब अपने अहाँ बनबै छियै सबटा? जी जी। आओर अपनेके की नाम भेल दीदी? हमर नाम अम्बिका झा भेल। अम्बिका झा। दीदी, अपने कतऽसँ छियै? हम पटनासँ आयल छी। अच्छा, पटनासँ आयल छियै। पटने रहै छियै? हँ, पटने रहै छी। घर मधुबनी बेलाही गाँव भेल हमर, नाजीपुर बेलाही गाँव बेलाही, लेकिन भले जन्मभूमि मिथिलाञ्चलमे छनि ताहि दुआरे मिथिलासँ जुड़ल छथि, भले भले कर्मभूमि पटना किएक नहि छनि। देखियौ, बहुत ही बहुत बड़ा प्रेरक बात छै जे हमरा सबके बीचमे हमर सबके मिथिलानी मैथिली छथि, ताहि दुआरे पटना रहितो, दिल्ली रहितो, पंजाब रहितो बहुत रास नाम कमा रहल छथि। आओर देख रहल छियै कतेक सुन्दर सुन्दर अपन कलाकारीसँ बनेने छथि बैग सब, जे हमरा सबके बुझाइ कूटसँ बनेने छै कि दीदी? जूट मटेरियल है और कॉटन छै। अच्छा, कूट कॉटन मटेरियल सब छै। कॉटन छै। बहुत सुन्दर। ई पर्स सब के सेहो सब सबटा अपने बना देलियै? जी जी। कोनो बढ़िआँ कम्पनीमे नहि एतेक सुन्दर बनायल गेल हैत। ई लेदर जकाँ एतेक सुन्दर बनायल गेल अछि, वाह। आओर एकर सिलाइ सब सबटा मशीनेसँ करै छै अपने? जी, कारीगर छै। अच्छा, बहुत सुन्दर। आओर देखियौ, सबसे बड़ी विशेषता छै जे मिथिलाञ्चलसँ जुड़ल छथिन, ताहि दुआरे हर हर कलाकारी पर, हर कुछ पर मिथिला पेंटिंग अवश्य बनायल छै। ई हमर सबक मिथिलाके बहुत बड़ा धरोहर अछि। आओर अपनहु सबसँ चाहब जे अपनहु सब एहि चीजके सोचियौ, अपना सबके मिथिलाञ्चलके क्षेत्रमे आगे नाम करबाक छै। चलू, आगे हम देखै छियै आओर वस्तु सबके। बहुत सुन्दर बनायल छै। मिथिलाञ्चलके मान शान बान सबटा ई पाग छै, आन बान शान। ई दीदी, प्रणाम। अपनेके अपनेके की नाम छै? सुषमा। सुषमा जी, कतऽसँ छियै अपने? हम सौराठ। अच्छा, सौराठसँ। सौराठ कलाकारीके क्षेत्रमे बहुत आगे गाँव कहै छै। सौराठ, नाजिरपुरी सब बहुत क्षेत्रमे बहुत बढ़िआँ काम कऽ रहल छै। दीदी, ई सब पाग जे बनबै छै, कतेक टाइम लागि जाइ छै बनबैमे? ई बनबऽमे अहाँके 1 घंटा। एगो पाग बनबैमे बस 1 घंटा, ई पेंटिंग कऽ कऽ? हँ। वाह, बहुत सुन्दर। हमसब बनेनाइ शुरू करबै तऽ 3-4 दिनसँ कम नहि लागत। लेकिन देखियौ, इएह छै अभ्यास, प्रयास आओर हमेशा सतत बनबैत रहलखिन। एहिसँ प्रेम छनि, ताहि दुआरे 1 घंटामे कम्प्लीट। एतेक सुन्दर मेही पेंटिंग 1 घंटामे भऽ जाइ छै? हँ, भऽ जाइ छै। वाह, बहुत सुन्दर दीदी। आओर अपने की कहऽ चाहबै हमर दर्शकसँ? दीदी इएह कहऽ चाहै छथिन, दीदी मोने मोने इएह कहि रहल छथिन जे दर्शक तऽ एखन तक जागरूके नहि भेलखिन हन, लेकिन हमरा सबके मिथिला मैथिलीके लेल जागरूक हेबाक बहुत जरूरी छै। चलू, बहुत सुन्दर। आगे देख सकै छियै, हमसब गाँवमे बनबै छियै आओर अपने बनाकऽ अपने खा लै छियै। एतेक उज्जर नहि रहै छै, ओ करिया जाइ छै। लेकिन पता नहि दीदी कोन मन्त्र मारि कऽ, मैथिली मन्त्र मारने छियै की? एतऽ प्रेम आ लगनसँ जे बनल चीज रहै छै ने, जे कस्टमरके सुविधा हुए आ हमर चीज बार बार लोक खाए। एक हमसब एक दिनका कमाइ कऽ कऽ खायवला नहि छै। देखियौ, सखी बहिनपाके स्टॉल छै, जतऽसँ प्रोग्राम भऽ रहल अछि। सखी बहिनपाके स्टॉल छै आओर सखी बहिनपाके एतेक सुन्दर प्रेम लगन साधनासँ जुड़ल छै जे हमरा सभक घरमे जे बनै छै तऽ कारी भऽ जाइ छै, लेकिन एतेक उज्जर लागि रहल छै जे हमरा बुझाइ एकरा अगर छेबै तऽ ई कोनो कचौड़ी चटौरीसँ कम नहि हेतै। लेकिन बहुत सुन्दर अदौरी बनल। अदौरिए छै ने ई? अच्छा, ई कुम्हरौरी छै। ई अपने सब कुम्हरौरी देख रहल छी, अदौरी छै। चलू, बहुत सुन्दर। आओर इहो सब अपने बनाबै छै दीदी? अच्छा अच्छा, ई अचार। वाह, बहुत सुन्दर। हँ, तऽ मिथिलाके क्षेत्रमे एकटा आओर बहुत रास काज, बहुत सुन्दर काज, सराहनीय काज जे सिक्की कला सेहो बहुत प्रसिद्ध छै। तऽ सिक्की कलाके अपने सब देख सकै छियै, कतेक सुन्दर ई छोट फूल डाली जकाँ बनायल छै। एहिमे महिला सब किछु किछु राखि सकै छथि, नाक कानमे का नहि हरेतनि से सब राखि सकै छथि। तऽ देखियौ, कतेक सुन्दर बनायल छै। आओर ई बच्चा सबके अहाँके ई जे छै कनिया पुतरा, जे पहिने आइ काल्हि डॉल सबसँ बच्चा सब खेलाइए, से कनिया पुतरा ट्रेडिशनल गेम छलै। पहिने बरसाइतमे के बाद बच्चा सब खेलाइ छलै। विलुप्त भऽ गेलै, ताहि दुआरे इहो छै। हमसब मेन जे छै, हमर सबके उद्देश्य विलुप्त होइ चीजके से उत्थान करनाइ, ओकर सुतल जे छै ओकरा जगेनाइ। बहुत सुन्दर। मैथिली पोथी, मैथिलीसँ रिलेटेड जते चीज छै, सिक्की मौनी, अहाँके देखियौ चूड़ी सेट अछि, अहाँके डिब्बा, जते रङ्गके चीज आइ काल्हि होइ, चूड़ीमे से अथी भऽ गेल, मिथिला पेन्टिंग कयल अहाँके ई गला सेट आओर कानवला। हँ, देखियौ, अखन तक जतेक हमसब देखने हेबै, स्टील लोहा पाथरसँ बनल देखने हेबै ई कान नाकमे का गला सेटवला, लेकिन एतेक सुन्दर ई कलाकारी केने छथिन मिथिला पेंटिंगके जे अहाँ सब देख सकै छियै, कतेक सुन्दर बनायल छै। लगन साधनाके काम छै। बनबैमे कतेक टाइम लागल है दीदी? लागल 4 घंटा तऽ लगलैए। आब बताउ, एतेक मेहनतसँ बनाबै छथिन। ऊपर कनि। पैकेज छै, जेना अपन सबके विवाह साथ, मतलब जनउ भेल, मुण्डन भेल, कोजगरा हालमे मधुश्रावणी पञ्चमी हेतै, तऽ अहाँके कोनो शहरमे कोनो चीज चाही तऽ औनाए लए नहि पड़त गे दाइ, केना ओरिएतै। ओरियान कयल आओर सभटा सामान अहाँके घर बैसल उपलब्ध भऽ जायत। बस एकटा कॉल करियौ आओर अहाँके हर पैकेज उपलब्ध भऽ जायत। वाह, बहुत सुन्दर। देखियौ, बातचीत कऽ के बहुत नीक लागल। आओर अन्दरके कार्यक्रम हम अहाँ सबके सेहो देखायब। अन्दरके कार्यक्रम बस कनिक देरके देखायब। सबसे बड़ी बात छै जे हमरा सबके बीच जे विलुप्त भऽ रहल अछि, ताहि चीजके बचा कऽ रखलथि, जे सही बात छै। आब बरसाइतो पाबनि केओ केओ मनाबै छथि। बहुत आदमी तऽ बाहरे रहै छथि, ओतऽ मनबै छथि कि नहि से नहि पता, लेकिन फोटो डालै छथि। देख सकै छियै कनिया पुतरा। हमरो सबके याद यऽ, 2-3 सालके रहियै तऽ खेलैत रहियै, बहिन सब रहए छोट। लेकिन बहुत सुन्दर ई कनिया पुतराके देख कऽ मोन आह्लादित भेल। आओर ई कनिया पुतराके बचेनाइ अखनके समयमे हमरा मिथिलाञ्चलके लेल बहुत बड़ी बात छै, कारण जे हमरा सबके मिथिलाञ्चलमे बहुत रास एहन चीज छै जे विलुप्त भऽ रहल छै, जेना कनिया पतरा भेल, कनिया पुतरा भेल आओर सिक्की कला सब। ई सब एना किछु किछु आदमी करै छथि। आओर दीदी, की कहऽ चाहबै? अन्तमे हम वीडियोके समाप्त करबै अपने सब। अपना मिथिलासँ रिलेटेड चीज खरीदै जाइ जाउ आओर ओहिसँ मिथिलाओके विकास हैत आओर अपन संरक्षणो हैत संस्कृतिके। ई सखी बहिनपाके टीमसँ एखन हमसब बातचीत केलहुँ आओर अन्दरके कार्यक्रम अपने सबके से देखा रहल छी। आब देखियौ अन्दरके कार्यक्रम। आओर अपने सबसँ आग्रह, निवेदन, विनती इएह रहत जे एहि वीडियोके शेयर करू आओर खास कऽ के मिथिलामे बढ़ैत नारीके सम्मानके लेल, मिथिलामे बढ़ैत नारीके समर्थनके लेल एहि वीडियोके अवश्य सहयोग करब, अवश्य शेयर करब। आओर देखियौ, हमर सबके मिथिला अखनो धरि पीछे चलि रहल छै, एकेटा कारण छै जे हमसब नारी सम्मान नहि करै छियै। सखी बहिनपा सब मिलकऽ कतेक सुन्दर हमरा सबके सपोर्ट कऽ रहल छथि आओर हमरा सबके ई चीजके देखबाक चाही। चलू, आगेके वीडियो हमसब देख रहल छी अन्दरके कार्यक्रमके। और गीत नाद लोक खूब सुन्दर गाबै छथिन, बहुत सुन्दर। आइ जे नाटक है ओकर लेखन केने छथिन मिथिला सिंह सखी सब। कल्पना सिंह दीदी सखी बहुत सुन्दर मिथिला पेंटिंग करै छथि, प्रोफेसर छथि मिथिला पेंटिंग के। सब एक सँ एक। गुणसँ भरल छथि। एहि छथिन जे हमरा सबके अपने नहि बुझल छलै जे हमरा सब ई गुण अछि। महालक्ष्मी दीदी आओर सबसँ पैघ बात जे हमसब अखन अखनो कतौ जाइ छी हाट पर तऽ आओर किछु खाइ या नहि खाइ, सबसँ पहिले मुरही कचरी अवश्य ताकै छी। ई मुरही कचरी वाली काकीके याद आबैए जे गाँवमे छोला साथे लऽ कऽ आबै छलखिन, आब नहि आबै छथिन। आ ई भाइजी मिललथि हन, बहुत सुन्दर बनेने छथि। भाइजी, अपनेके की नाम अछि? जी भाइजी, हमर नाम चंदन कुमार भऽ गेलै। घर कतऽ भेलै? जी मीना बाजार। मीना बाजार के भाइजी छथि चंदन कुमार जी। देखियौ, एकटा युवा जे एहि सब कामसँ पीछा हटै छथिन, कहै छथिन जे केना करब, लेकिन ई युवा अपना मिथिलाके आगे बढ़बैमे एकटा बहुत नाजुक चीज, छोट छिन चीज जे हम अहाँ कहै छियै नहि करबाक चाही, लेकिन कतेक सुन्दर मुरही कचरीके मिथिला सखी बहिनपाके टीमके साथ, समूहके साथ अपन जोड़लखिन हन, बहुत नीक लागल। भाइजी, ई की सोचिके अपने ई मुरही कचरी झिल्ली सबके जोड़लियै? जहाँ तकके बात रहलै मुरही कचरीके, तऽ ई अपन बहुत पुरान डिश मानल गेलैए नाश्ता पानीके, आओर पुरान जमानासँ सबके पसन्दीदा छै अपन मैथिलीमे चॉप मुरही कचरी, जे सबके बहुत ज्यादा पसन्द छै। आओर रहलै आइके युवा जे फास्ट फूड चाट चाउमिन वगैरह खाइपर ध्यान दै छै, लेकिन हम अपन मैथिलीके लऽ कऽ अपन चलि रहल छी। देखियौ, जतेक भी सही कहि रहल छथिन, खास कऽ के अखुनका युवाके बहुत नीक लागै छनि fast food, chowmein, Chinese chowmein फल्लाँ चिल्लाँ खाइ छथि, लेकिन अखनो धरि जे स्वाद एहि मुरही कचरीमे हेतै से स्वाद एहन जगह नहि। आओर ई फोफीमे देख सकै छी, ई फोफीसँ बहुत सुन्दर। भाइजी, हमरा अहाँ ई 10-20 रुपैआके पैक कऽ दिअ तऽ। हँ, ठीक छै। तऽ आउ, भाइजीसँ मिललहुँ, बहुत नीक लागल। आओर ई सखी बहिनपाके टीमके साथ हम समर्थनमे छियनि आओर हमरा नीक लागैए। हम अक्सर फेसबुकपर देखते रहै छियनि, फेसबुकसँ जुड़ल छियनि हमहूँ, आओर बहुत नीक लागल। खास कऽ के हमरा सबके मिथिलाञ्चलके क्षेत्रमे ई सब स्वरोजगार भेलै, आओर स्वरोजगारके समर्थन केनाइ हमरा सबके स्वदेशीके बराबर अछि। जेना स्वदेशी अपनाउ, तहिना स्वरोजगार करू आओर मिथिलाञ्चलके आगे बढ़ाउ। आउ, आगेके वीडियो फेर देखै छी।